नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, ई कार्यक्रम मात्र अपने सब welcome Janakpur YouTube channel पर देख सकै छी। प्रत्येक शुक्र दिन नया नया एपिसोडक संग अपने सबके बीच में उपस्थित भऽ रहल छी। तऽ आइ सेहो एकटा नया एपिसोड के संग में अपने सबके बीच उपस्थित भऽ गेल छी। दर्शक लोकनि, जब चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि प्रत्येक हमर वीडियो अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस, तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स। दुल्हा के भेष में बुझाई जेना कोनो जंग जीत जा रहल छी। दुल्हा के भेष में बुझाई जेना कोनो जंग जीत जा रहल छी। बैंड बाजा बराती के संग जीतक झंडा लहरा रहल छी। मांग भरे के सजाई जिंदगी में एहन मिलल हमरा। मांग भरे के सजाई जिंदगी में एहन मिलल हमरा जे मांग पूरा करैत करैत आइ मांग मांग कऽ खा रहल छी। मांग पूरा करैत करैत आइ मांग मांग कऽ खा रहल छी। एक बेर पी के रहे परीक्षा देने, परीक्षा के रिजल्ट आबऽ वाला रहे, तऽ पी के प्रेमी के कहलकै जे रिजल्ट देख एहि बेर तोही जो, हम नहि जेबो रिजल्ट देख, मुदा रिजल्ट देख कऽ अबिहे तऽ हमरा कहि दिए है जे हम की भेली। कहीं एगो विषय में जे हम फेल रही तऽ तू हमरा कहिहे जय सियाराम, हम बुझि लेब। कहीं दूटा विषय में फेल रहब तऽ कहिहे जय राधे कृष्ण, तऽ हम बुझि लेब। आ कहीं तीनटा विषय में जे फेल रही तऽ तू हमरा कहिहे ब्रह्मा विष्णु महेश, तऽ हम बुझि लेब। प्रेमी कहलकै ठीक है भाई, रिजल्ट देख, ठीके है, हम ही जाइ छी। प्रेमी गेलै रिजल्ट देख। रिजल्ट देख कऽ जे एलै तऽ पी के पूछलकै, भाई रिजल्ट की भेलै? तऽ प्रेमी कहै छै, बोलो साँचे दरबार की जय, माने सब विषय में फेल। एक बेर पीके के घरे से कहलकै जे दुकान में से चीनी लेने आओ। पीके गेल दुकान में चीनी लाबऽ तऽ रास्ता में गीत गुनगुनाइते जाय, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। ई गीत दोकानदार सुनैत रहे जे गीत गबिते आबि रहल है। गेलै दोकान में, दोकानदार के कहै छै, ओ हमरा 1 किलो चीनी दा। दोकानदार के दोकान में रहे चीनी खत्म भऽ गेल। गीत गबैत देखने रहे पीके के अबैत, तऽ दोकान वाला सेहो गीते में जवाब दै छै, बोरा देखबै छै आ कहै छै, चीनी तो सब चूहा ने खाया, सिर्फ बोरा ही रह गया, तेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। एक दिन पीके के दुनू प्राणी में झगड़ा भ गेलै, तऽ ओकर पत्नी कहै छै, हे हम अहाँके रोज रोज के ई किचकिच सँ, रोज रोज के नखरा सँ हम तंग भऽ गेल छी। हमरा आब किछु नहि, हमरा बस तलाक चाही। तऽ पीके कहै छै, ई लिअ चॉकलेट खाउ। तऽ ओकर कनिया कहै छै, हँ हँ, हम बुझै नहि छी, अहाँ हमरा फुसलाबै के कोशिश करै छी। तऽ पीके कहै छै, दत्त अहूँ पागल छी। अरे लोक सब कहै छै जे शुभ काम करऽ से पहिले मुंह मीठा करक चाही, तऽ एहिसँ अहाँके मुंह मीठा करा रहल छी। पीके के जब विवाह भेलै तऽ विवाह के बाद ओकर कनिया कहलकै जे हनीमून मनाबऽ के लेल शहर में जाय। पीके कहलकै अच्छा ठीके है, नया नया विवाह भेल रहे, कहलकै चलू हनीमून मनाबे लेल शहरे जाय। लेकिन पीके द नंबर वन कंजूस, कनिया के बात पर कहलकै अच्छा ठीके है चलू। गेल शहर, कहियो शहर पी के गेल नहीं। शहर में गेले, एकटा बड़का होटल में पैसले। होटल में भीतरी गेट से भीतर गेले तऽ ओतऽ दूटा गेट रहे, आ एकटा गेट पर लिखल रहे 5 स्टार आ दोसर गेट पर 7 स्टार। तऽ ओकर कनिया तऽ बुझे नहीं जे 5 स्टार की छै आ 7 स्टार की छै। तऽ पी के कहै छै, हे 5 स्टार में चलू, फाइव स्टार में ठीक ठाक भोजन सब रहै छै। ओकर कनिया कहलकै अच्छा ठीके है चलू। फाइव स्टार वाला गेट में से भीतर गेल, गेट से भीतर जे जाइए तऽ ओतऽ फेर दूटा गेट, एकटा गेट पर लिखल रहै शाकाहारी आ दोसर गेट पर लिखल रहै मांसाहारी। तऽ एहि बेर पीके के कनिया कहै छै हे आइ मांसाहारी खाय, मांसाहारिये दिस चलू। पीके बेचारा की करू किछु नहि बजली आ मांसाहारी वाला गेट से भीतर गेल। मांसाहारी वाला गेट से भीतर जे गेल तऽ ओतऽ फेर दूटा गेट आ एकटा गेट पर लिखल रहै मटन आ दोसर गेट पर लिखल रहै चिकन। तऽ ओकर कनिया फेर कहै छै मटने खायब, मटने वाला गेट से चलू। पीके बेचारा कनिया के अगाड़ी में की करू, कहलकै अच्छा ठीके है। मटन वाला गेट से भीतर गेल, भीतर जे गेल तऽ ओतऽ फेर दूटा गेट आ एकटा पर लिखल रहे नगद आ दोसर गेट पर लिखल रहे उधार। पीके एहि बेर फट से कनिया के समझाबऽ लगले, देखू ई हनीमून छै, ई एकटा यादगार चीज छै, तऽ एहि बेर एहन करी जे किछु याद रहे, ताहि दुआरे एहि बेर उधार वाला में चलू, आइ उधारे खाइ छी, नगद तऽ सब दिन खाइए रहल छी। ओकर कनिया कहलकै अच्छा ठीके ही चलू। उधार वाला गेट से भीतर गेलै तऽ एकटा गली में पहुंच गेलै आ ओतऽ लिखल रहे जे सोचै कथी छी, कंजूसियो के हद होइ छै, कंजूस कहीं के, जाओ गली में आ हवा खाओ। बेस तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक से एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स। आ हाँ, जँ चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक एपिसोड अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस तऽ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक कमेंट शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।